मिश्र छथि, मानव विज्ञान के विद्यार्थी रहल छथि और लोक विद्या, मानव विज्ञान और अनेक तरह के मिथिला मैथिली के लेल कार्य में अग्रसर रहल छथि। भारत सरकार के संस्कृति मंत्रालय में रिसर्च ऑफिसर आ National Institute of Health and Family Welfare में रिसर्च इन्वेस्टिगेटर रहि चुकल छथि। यूनेस्को, यूएनडीपी, बहुत सारा संस्था के लेल ई काज सेहो करैत रहै छथि। हम आग्रह करबनि डॉक्टर कैलाश कुमार मिश्र जे आबथि और आजुक परिचर्चा के आगू बढ़ाबथि। कैलाश जी, स्वागत अछि अहाँके। जी, हमर आवाज आबि रहल है? जी। परमादरणीय आजुक अध्यक्ष प्रोफेसर देवशंकर नवीन जी, डॉक्टर राजीव वर्मा जी, वंदना जी, पंडित कौशल झा जी, अशोक अविचल जी और जते गोटा छी, ई बहुत बड़का विषय कौशल जी लेलनि है। आ कौशल जी के जे दुर्वाक्षत मिशन छै ओहि के माध्यम से जे ई काज कर रहा है वो सबके ज्ञात है और वो बहुत बढ़िया काज कर रहा है, देश विदेश में यशक भागी बन रहा है। हम एखन छै जे जनगणना में मैथिली लिखेबाक अइ और मैथिली लिपि के हमसब कतऽ लऽ गेलहुँ है, तो मणिपुर में हम काज करैत रही। आ मणिपुर में एकटा आदिवासी छै, ओकरा कहल जाइ छै कबुई। कबुई जे छै से जलरंग कम्युनिटी के पार्ट छै। तऽ कबुई पर जखन हम काज करैत रही तऽ ओ ओकरा हम पुछलियै जे अहाँ अपन डिटेल लिख कऽ दिअ, तऽ ओ डिटेल जे लिखलकै ओकर स्क्रिप्ट जे रहै से अंग्रेजी रहै, मने रोमन। तऽ ओतऽ के जे ओ नागा के जे चीफ रहथिन सरदार, हुनका हम पुछलियै जे अहाँ रोमन लिपि में किया लिखै छी, तऽ ओ कहलनि एकटा फोकलोर कहलनि, ओ हम प्रोफेसर देवशंकर नवीन संगे खास कऽ शेयर करऽ चाहै छी। ओ कहलनि जे हमरो सबके लिपि छल आ लिपि जे छै से एकटा चाम में लिखल छै, हमर देवता ओकरा बनेने छलाह आ हमरा कहलनि जे एकरा सम्हारि कऽ राखू। चामक लिखल लिपि। आ नागा सबके घर जे देखबै तऽ घरक बीचो बीच में चूल्हा होइ छै आ चूल्हा सबके बहुत ठंडा प्रदेश छै, चूल्हा से ओ धुआं जाइत रहै छै और मांस वगैरह ऊपर में रहै छै, ओ सोंधाइत रहै छै आ इच्छा के हिसाब से काटि लै छै। तो ओ चूंकि ओ जे लिपि जे रहै से चाम में रहै, ओ सोंधा गेलै। सोंधा गेलै तऽ एक दिन ओहि बारिश होइत रहै, किछु भेटलै नहि नागा के, तऽ ओकरा भेलै जे की करी, तऽ ओकरा भेलै जे एहि लिपि में से थोड़े चाम निकालि कऽ खा लै छी, तो खा कनिक सोनगर लगलै किछु लिपि, ओहो फेरो खा लेलकै, खत्म भऽ गेलै। अंततः ओ पूरा लिपि के खा गेल। पूरा लिपि जहन खा गेलै तखन ओकर देवता एलखिन, कहलखिन जो सत्यानाश कऽ देले तू अपन लिपि के, तू लिपि खा गेले ताहि दुआरे आब तू बिना लिपि के रह, तोरा इएह दुर्वासाक श्राप भेलो। हमरा बुझाइया हमर सबके पूर्वज किछु एहने काज केलनि। जेनाकि ओ मैथिली लए आजुक लोक सब लड़ैया, अगर ओ सब लड़ल रहितथि तऽ एहि दुर्दिन नहि अबैत, हमर मैथिली विकसित होइत, लिपिक संगे विकसित होइत। आ जखन लिपिक संगे विकसित होइत तऽ Mithila painting, Mithila painting, Madhubani painting हमसब करै छी, लेकिन मधुबनी पेंटिंग में कैलीग्राफी पर केओ काज नहि करै। कैलीग्राफी पर किएक नहि काज करै? कैलीग्राफी पर एहि दुआरे नहि काज करैया जे लिपिए नहि अबै छै। एहिमे जे बड़का बड़का वक्ता सब छथि, इंक्लूडिंग my self, कोन कोन नहि अबै छनि मैथिली लिपि। बात हमसब कऽ रहल छी जे मैथिली लिपि के विकास हुए, लेकिन नहि अबै छै, हमरो नहि अबैया बढ़ेला। तऽ ई जे द्वंद्व में जीव रहल छी हमसब, हमसब साइकोलॉजिकल एरर में जीव रहल छी, हमसब फॉल्स कहै छै नाराबाजी कर रहल छी। हमरा सबके सबसँ पहिले तऽ ई लेबाक चाही जे मैथिली लिपि के स्वीकार करू, कैलीग्राफी के डेवलप करू, और जहिना अहाँ मिथिलाक्षर के माने मिथिला पेंटिंग के अहाँ विकास केलहुँ हैं, तहिना ओकरा विकसित करू, घर घर में मैथिली हुए, मिथिलाक्षर में हुए। लिपि जे अहाँ छोड़ि देलियै, एहिसँ घाटा की भेल? एहिसँ घाटा भेल जे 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 भाषा विज्ञान के विद्वान छथि ओ कहता, प्रोफेसर देवशंकर नवीन एहि पर कहता बढ़िया से कि जखन अहाँ लिपि पर लगातार ओहि लिपि के काज करैत रहै छी तो लिपि में सुधार होइ छै, लिपि में सुधार होइ छै। ओकर पाछा के पूछ बढ़ल छै तो ओकरा खिंचलिए, आगा के नांगर बढ़ल छै तो ओकरा खींच लेलिए, ऊपर के स्थिति छै ओकरा ओहिमे सुधार केलिए। और कैलीग्राफिकल जे ओकर जे डिसऑर्डर छै ओकरा अहाँ समय के संगे डेवलप करै छी, डेवलप करै छियै तखन अहाँके इहो बुझाइया जे ई चीज ज्यादे भऽ गेलै, बिना एकरा काज करबै। आइ काल्हि यूनिकोड होइ छै तऽ यूनिकोड में ई देखल जाइ छै जे लिपि संख्या कम करी, 26 टा लेटर संगे अंग्रेजी काज करैया, 52 संगे अहाँ करै छी लिंग लकार आ फल्ला चिल्ला अलग है, तैयो अहाँ सबटा बात नहि लिख सकै छी, 26 टा में ओ सबटा लिख लैया। ओकरा होइ छै जे 26 टा हमरा ज्यादे, हम 26 टा में कम करी। तऽ आब रोमन लिपि वाला सब बड़ा सीरियस छै जे हमसब 22 टा से काज चले। तऽ अहूँ ई काज कऽ सकै छलहुँ हेँ। कखन कऽ सकै छलहुँ हेँ? जखन ओ लिपि प्रयोग में रहै। अहाँ कम कऽ सकै छलहुँ हेँ, ओकरा बढ़ा सकै छलहुँ हेँ, ओकरा आओर वैज्ञानिक बना सकै छलहुँ हेँ, प्रमाणिक बना सकै छलहुँ। तऽ ई जे वैज्ञानिकता आ प्रमाणिकता के हमसब छोड़ि देलहुँ हेँ, एहिसँ बहुत घाटा भेल। दोसर दिस एक तऽ हमसब अपन लिपि छल ओकरा खत्म कऽ लेलहुँ, दोसर दिस देखियौ संताली के, संताली के अपन लिपि नहीं छलियै। रविन्द्रनाथ ठाकुर के एकटा शिष्य छलखिन हेँ, हुनकर नाम छलनि हेँ गुरु गोमके रघुनाथ मुर्मू। आ रघुनाथ मुर्मू शांति निकेतन में बैसल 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 पूरा लिपि डेवलप केलखिन, जकर नाम भेलै ओलचिकी। आब ओ सब कहैया जे हम तऽ लिखै छी जे, लेकिन हमर लिपि के मान्यता दिअ। और चूंकि ओकर आदिवासी स्टेटस छै, सरकार एहि बात पर बहुत सीरियस छै जे ओलचिकी के रिकॉग्नाइज कयल जाय। ओतबे सीरियस नहि छै सरकार, ओकर संवर्धन लए संरक्षण लए सेहो चिंतित छै। पूरा संस्कृति मंत्रालय, डिपार्टमेंट ऑफ एजुकेशन ओकरा पर लागल छै जे ओकरा केना विकास कयल जाय। एकटा ई तेसर बात जे मिथिला आंदोलन वाला बात एतऽ कतेक प्रमाणित रहत हमरा नहि बुझल अइ, लेकिन एकटा बात जरूर कहब कि पूरा बिहार जे मागधी प्राकृत से हमसब मिथिलाक्षर लिपि लेलहुँ, पूरा बिहार हिंदी के शेर बनऽ के कारण जे हम हिंदी के बचा ले, मैथिली, मगही आ भोजपुरी तीनू के एक संगे सत्यानाश कऽ लेलक। आ एकर परिणाम ई भेलै कि जखन हिंदी के हिस्ट्री लिखल गेलै तऽ बिहारी सबके त्रयम्बकम जजामहे सुगंधि पुष्टि वर्धन कतौ नाम नहि देल गेलनि, अतेक नाम नहि देल गेलनि जते ओ डिजर्व करै छै। उत्तर प्रदेश वाला सब छल आ दे वर निग्लेक्टेड, बहुत हुनकर स्थिति खराब भेलै। ताहि दुआरे ई एकटा बहुत बड़का डिमांड छै जाहि पर काज कयल जा सकै छै। लेकिन एहिमे एकटा समस्या छै, एहिमे समस्या एकेडमिया जे छै, जे पढ़ल लिखल यूनिवर्सिटी के प्रोफेसर छथि, रिसर्च के लोक छथि, ओ बहुत उदासीन छै। आ जे किछु वर्ग के, किछु जाति के किछु लोक जे छै, जे बहुत कहि सकै छी जे सुपरफिशियल छै, ओ आगा छै। तऽ एहिमे अगर ग्रास रूटसँ एकेडमी आबि जाय, जेना किदन कहै छै झारखंड आंदोलन लए आयल रहै तेना आबि जाय, तऽ ई एक बहुत बड़का डिमांड नहि छै और एकरा बहुत आसानी से कयल जा सकै छै, बहुत आसानी से कयल जा सकै छै। तऽ हमरा कहक मतलब इएह अइ जे हमसब एकटा नारा दी, हमसब घर घर लोकके कहियै, हमसब कहियै जे ई जे छै से मिथिलाक्षर लिपि हमरा सबके देबाक अइ, मातृभाषा मने जनगणना में मैथिली लिखेबाक अइ। और सब जगह हमरा सबके जेना हमसब मधुबनी पेंटिंग के या मिथिला पेंटिंग के पूरा वैश्विक पटल पर आनि लेलहुँ, आइ लोक सब कतऽ कतऽ हमरा संस्था के माध्यम से यूके में, यूएसए में सब तर सीख रहल अइ मधुबनी पेंटिंग। तहिना अहिना अगर लोक सीखे आ एकरा प्रयोग में लायल जाय, एकरा ज्यादा से ज्यादा हम प्रयोग करिए, पर पोथी छपाए, सब गोटा सीरियस होए, घर में बिना एक ओडे हुए, घरक पूजा के जे पोथी हुए ओ हुए, एहि तरह के अगर शपथ ली हमसब तऽ ई भऽ सकैया। हमसब अपनो करी, केवल ईच वन आ टीच वन कऽ ली कि हरेक आदमी एक गोटा के सिखा देतै, सीखतै आ सिखा देतै, आ ओकर बाद हरेक आदमी अपन 10 गोटा के जे रिलेटिव छथिन हुनका फोन कऽ के कहतनि जे अहाँ सुनि लिअ, अहाँ 10 गोटा, अहाँ जनगणना में मैथिली, हम हरियाणा के डेटा देखै छलहुँ हेँ और हम अरुणाचल प्रदेश के डेटा देखै छलहुँ हेँ, दुनू में कतेक आसान, मने कतेक बुझू अहाँके पूरा गुड़गांव, छत्तीसगढ़, सॉरी गुड़गांव, चंडीगढ़, ई फरीदाबाद पूरा मैथिल से भरल है। गुड़गांव, फरीदाबाद और चंडीगढ़ के मैथिल के जोड़ लिया तो लाख से ऊपर जनगणना आबि सकैया, लेकिन अहाँ फ्यू थाउजेंड्स में छी। तो एहि तरह के जे बात छै एकरा हमसब संगठित भऽ कऽ, आ हम देखलियै ने जे बहुत संस्था के जे प्रतिनिधि सब छथि सेहो छथि, तऽ हिनको सबके रिस्पॉन्सिबिलिटी छनि जे गृह सर्वेक्षण करथि। आ गृह सर्वेक्षणसँ ओ सर्वेक्षण फोनसँ भऽ सकै छै, फोनसँ भऽ सकै छै, ओकर नाम ओ लिस्टमे दऽ देथुन, फेसबुक पे दऽ देथुन, सोशल साइट पे देथुन। हिनका हिनका सबसँ बात केलहुँ, ई सब प्रोमिस केलथि जे हँ जनगणनामे हम मैथिली लिखायब। तऽ एहि तरहसँ अगर कयल जाय तऽ जनगणनामे मैथिली जे छै से लिखायल जा सकैया, मैथिली मिथिलाक्षर लिपि सिखायल जा सकैया और बहुत तरह के काज कयल जा सकैया। बस हम तऽ एहि भाषा के, एहि विषय के विद्वान छी नहि, एकर जानकार छी नहि, बाद बाकी जे हमरा कहब छल से कहि देलहुँ। धन्यवाद।